आइ हमर दिन के शुरुआत भऽ रहल अछि धान दौनी करबा से। स्वागत अछि अहाँ सबके हमर नया ब्लॉग में। सुबह सुबह हम निकलि गेल छलहुँ अपन खेत के लेल, कियाकि ओतऽ से हमरा अनबाक छल धान के बोझ। खेत पर पहुँचला के बाद हम उबे लगलहुँ अपन धान के बोझ। एकरा देखियौ, अपन साइकिले पर उबे छल बोझ। कनिक देर मेहनत केला के बाद हम पूरा धान के बोझ आनि लेने छलहुँ अपना घर और इंतजार करे लगलहुँ हम धान कुटिया मशीन के। कनिक देर इंतजार केला के बाद आबि गेल छल फाइनली मशीन। मशीन एला के बाद स्टार्ट भऽ गेल छल दौनी, लेकिन ई अखन हमर दौनी नहि भऽ रहल छै, दोसर आदमी के दौनी भऽ रहल छै। एहिके बाद हमर दौनी, हुनकर दौनी भेला के बाद आबि गेल छल आब हमर दौनी होइ। मशीन लागल और फटाफट हम अपन तिरपाल लऽ के एलहुँ और तिरपाल बिछबे। तिरपाल बिछाबे के बाद फाइनली स्टार्ट भऽ गेल छल आब हमर धान के दौनी। दौनी स्टार्ट भेला के बाद देखियौ कते फ्रेश धान निकलि रहल अछि मशीन से। जब तक हमर धान के दौनी हैत तब तक अहाँ सब कमेंट में जय जवान जय किसान जरूर लिख। अखन हम आबि गेल छलहुँ ओतऽ जतऽ धान के बोझ पूरा खुलि के छिटा गेल छल वएह उठाबै लए। उठेला के बाद फाइनली हमर पूरा कंप्लीट भऽ गेल छल धान के दौनी। देखियौ धान कते फ्रेश अछि। एक नंबर माल है, सोना है रे सोना। आइ के लेल बस एतबे, मिलै छी अहाँ सबसे नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के जरूर बतायब। तब तक के लेल बाय बाय।